डिकोड मिथिला के माध्यम से छोट छोट वीडियो लऽ कऽ पूरा पूरा हम 10टा पंचायत के आन बान शान छियै महादेव रेफरल अस्पताल। ऐसी नव भवन मिललै हन, तऽ एहिके लेल शासन प्रशासन के धन्यवाद। जय मिथिला मिथिलावासी। जेनाकि अहाँ सब देख रहल छी तऽ महादेव रेफरल अस्पताल के तेसर मंजिल के छत के ढलाई भऽ रहल छै। अहाँ सब केओ के जेनाकि हम रणधीर झा बाबा एम एस यू डिकोड मिथिला के माध्यम से छोट छोट वीडियो लऽ कऽ पूरा पूरा वीडियो लऽ के एतुका समस्या और समस्या के समाधान आ संगे संगे सी एस सी नव भवन के निर्माण कार्य जे प्रगति पर अछि ओ पूरा दृश्य देखबैत आयल छी। अहाँ सब केओ से आग्रह यऽ, अहाँ सब केओ से अनुरोध अछि, अहाँ सबके बीच में पूरा वीडियो साँझ में सेहो अपलोड हैत। ई छठ के ढलाई कंप्लीट भेला के बाद ई हमर अहाँ के आसपास के तमाम 10टा पंचायत के आन बान शान छियै महादेव रेफरल अस्पताल। आ वएह रेफरल अस्पताल के बदला में अपना सबके सरकार के द्वारा 3 मंजिला ई सी एस सी नव भवन मिललै हन, तऽ एहिके लेल शासन प्रशासन के धन्यवाद। आ संगे संगे ग्रामीण सबसँ आग्रह, ग्रामीण सबसँ अनुरोध, जहाँ सब अहिना अपन समाज के लेल अपन क्षेत्र के लेल आवाज उठबैत रहियौ। अपना सबके क्षेत्र में बहुत रास हॉस्पिटल के जरूरत छै, स्वास्थ्य सुविधा के जरूरत छै, स्कूल के जरूरत छै, लेकिन ई सब व्यवस्था नहीं यऽ। एतुका शासन प्रशासन के जागृत केनाइ, हमरा अहाँ के जागृत केनाइ, जनता के जागृत केनाइ आ संगे संगे नीक से ई नव भवन सी एस सी भवन के निर्माण होय, ओ चीज के लेल अहाँ सबके बीच में हम वीडियो के माध्यम से निरंतर देख लियौ। 5-5टा मशीन लागल अछि मिथिलावासी, 5टा मशीन संगे एक संगे ढलाई भऽ रहल छै। रण क्षेत्र में जेना तीव्र गति से युद्ध होइ छै तहिना युद्ध स्तर पर तीव्र गति से सी एस सी नव भवन के निर्माण भऽ रहल छै। और हमरा लगैया कि जे हिनका सबके जे समय भेटल छनि ओहो से कहीं पहिलैये नहि अपना सबके हॉस्पिटल के निर्माण भऽ जाय, और हेबाको चाही। पुरना जे मकान छै से पूरा जर्जर भऽ चुकल छलै। अहाँ सब देखने हैब जे ओहिके लेल अनशन भेल छलै, धरना प्रदर्शन भेल छलै, आ तकर बाद सिविल सर्जन पदाधिकारी सबके द्वारा देखियौ ई जे काज भऽ रहल अछि, की अद्भुत काज भऽ रहल अछि। केवल एतबी आग्रह अनुरोध, अहाँ सब वीडियो में जुड़ल रहू, ज्यादा से ज्यादा शेयर करैत रहू और अपनो आसपास के क्षेत्र के लेल, अपनो समाज के लेल आवाज उठबैत रहू। और अहिना ई समाज में हॉस्पिटल होय, स्वास्थ्य होय, या शिक्षा के मुद्दा होय, या रोजगार के मुद्दा होय, हर मुद्दा पर आवाज उठबैत रहू। जय मिथिला, जय माँ भारती। फेर साँझ में अहाँ सबके बीच में हम फाइनल वीडियो लऽ के आयब ई ढलाई भेला के बाद आ निरंतर। और अहाँ सब कहै छलियै जे ई सब हॉस्पिटल के आबि कऽ ओहिना छोड़ा वीडियो बनबै छै। भाई साहब, अगर आइ से 40 साल पहिले महादेव रेफरल अस्पताल बनै काल में कोई नजर रखने रहितै ने, तऽ आइ 40 साल में ढालल छत नहि टूटितै, दबाल सब उधरि उधरि कऽ नहि खसितै। ताहि दुआरे जँ आइ नजर रखबै, आइ नीकसँ काज करबेबै, तऽ काल्हिके भविष्य उज्जवल रहतै, शक्तिशाली रहतै, हमर अहाँके समाजके नीकसँ नीक इलाज भेटतै। जय माँ भारती।